हड़ताल पर बेगर बतेने हमसब एहि दुखे बैसल रहियै कि सबसे पहिले 27-28 महीना के हमरा सबके तनख्वाह नहि मिललै। नहि हमरा सबके गाड़ी मेंटेनेंस में छै। पर्री पंचायत में स्वच्छता काम जते बढ़िया तरीका से हम चलेलिए 3 साल तते एखन वर्तमान में दोसर पंचायत में नहीं चलि रहल छै। अबै छै सरकार एगो पेंचर के पैसा नहीं दै छै, ठीक छै, ओहियोमे प्रावधान छै अहाँ यूजर चार्ज कलेक्शन कए के पेंचर बनाइयो। 3000 रुपया हुनका सबके वेतन छलै, आब 5000 बढ़ा के केलखिन, ओ केना? 3000 रुपया SLWM account छै पंचायत में, जाहिमे सरकार पैसा दै छै सिर्फ कर्मीके पेमेंट करके लेल। ओहिमे मुखिया जी ओहि पैसा से कोनो योजना नहि कए सकैए। सफाई रूप से सबटा ऊपरे अधिकारी से बंद छै। मूल रूप से हमरा से बुझत विभागीय एहिमे छै गड़बड़ी। अहाँ जब ठेला रिक्शा और डस्टबिन देलियै तऽ ओकर मेंटेनेंस के व्यवस्था अहाँ देतियै ने। अहाँ गाइडलाइन में लिख देलियै जे यूजर चार्ज कलेक्शन करना है प्रत्येक परिवार से 30 रुपया। सोशल मीडिया के माध्यम से जखन तक हमरा बुझायल जे हमरा एहिमे जवाब दै के चाही, हम जवाब देलियै। आ जखन देखलियै नहि अभी पॉलिटिकल भऽ रहल छै तऽ हम जवाब देनाइ उचित नहि बुझलियै। आइ हमरा कहू, लेकिन सोशल हम अहाँके मीडिया कहने रहौं जे हम एहि पर लागल छियै, 1 हफ्ता के अंदर चालू करेबै। लेकिन एक हफ्ता लागल खत्म मतलब नहि की छै, हम एखनो ओएहमे कार्यरत छी। हम कभी किया अगर कर्मी के पैसा नहीं भेटले हन तो स्वच्छता पर्यवेक्षक को नहीं। लेकिन एगो बात और छै ना, 30 रुपया एक एगो अही पंचायत में नहीं, बाकी औरो पंचायत में ई समस्या छै, लेकिन ओतो चलि रहल छै। हां कहियो। हर एक पंचायत में एखन काम किया बंद छै पर्री के? सबसे पहिले पर्री में काज बंद भेलै, चालू भेलै, चालू भेलै। एतुका ठेला रिक्शा डिब्बा के भऽ गेलै अहाँके 3 3.5 4 साल। चूँकि सब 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 भऽ गेलै अहाँके ध्वस्त। यूजर चार्ज से हमरा सबके ओकर मेंटेनेंस करै छलै। शुरूमे किछु लोक देलखिन, ओहिसँ मेंटेनेंस होइत गेलै। अबै छै सरकार एगो पेंचरके पैसा नहि दै छै, ठीक छै, ओहियोमे प्रावधान छै अहाँ यूजर चार्ज कलेक्शन कए के पेंचर बनाइयो। मतलब ई रिक्शामे जे भी मेंटेनेंस छै ओ अहाँके यूजर चार्ज कलेक्शन कए के करैके है। हमसब लगातार 3 3.5 साल तक केलियै। अच्छा, तऽ ई 3000 रुपया केना आबै छै? कोन 3000? 3000 रुपया हुनका सबके वेतन छलै, आब 5000 बढ़ा के केलखिन, ओ केना? 3000 रुपया SLWM account छै पंचायत में, जाहिमे सरकार पैसा दै छै सिर्फ कर्मीके पेमेंट करके लेल। ओहिमे मुखिया जी ओहि पैसा से कोनो योजना नहि कए सकैए। सफाई कर्मी के दैला? हाँ, सफाई कर्मी दैला। तऽ सफाई कर्मी के यदि पैसा मिलतै तऽ ओ किया काम रोकतै और अहाँके तरफ से किया रोकल गेल? ओएह पर आबि रहल छी। सरकार शुरुआती दौरमे देलकै 8 महीना के पैसा, ठीक छै, 8 महीना पेमेंट भेलै। अच्छा। फेर सरकार 4 महीना पेमेंट पहिलुका वित्तीय वर्ष में रोकि लेलकै। 4 महीना मुखिया जी 15वीं से पेमेंट केलखिन सबके, 6 महीना, सॉरी 6 महीना के 15वीं से, जे 15वीं के योजना में प्रावधान रहे। लेकिन मुखिया जी के समझ छै कि अहाँके 15वीं के अलावा और भी ओकरा काम करैके रहै छै, ठीक छै, तऽ पैसा हुनका अकाउंट में जब रहतै तहन हमरा पेमेंट करथिन। एखन फेर सरकार आनलक, देखलकै जे नहि 15-20 पेमेंट नहि भऽ रहल छै, फेर सरकार जे छै एहि साल वित्तीय 2025 में 12 महीनाके पेमेंट दै लए लेटर निकाललकै, जाहिमे अहाँके ओ नवम्बर तक पेमेंट देलकै, जाहिमे 6 महीनाके हम पेमेंट कहियो चुकल छियै, ठीक छै, एखन 4 महीना करबै। लेकिन बिना स्वच्छता पर्यवेक्षकके आवेदन देने जे हम अनशन पर जा रहल छी, हम हड़ताल पर जा रहल छी, बिना पंचायत सचिवके आवेदन देने कर्मी सब हड़ताल पर चलि गेल। ओ तऽ अहाँके अगेंस्ट गेल ने? नहि, हमरा अगेंस्ट नहि गेल, ओकरा वेतन नहि मिलै छलै। ओकर प्रबंध के करतै? हमरा कहै छी ने, स्वच्छतो पर्यवेक्षक वएह से पेमेंट आबै छै। अहाँ जे प्रबंध करबै तऽ अहाँ हुनका साथ हम की कर रहल छी? एक सेकंड हैया आयल हन। हम अहाँ की कर रहल छी? अहाँ हिनका बिना बतेने गेल रहियै, अथी की कहै छै, आमरण अनशन पर जे भी छै। हड़ताल पर बेगर बतेने हमसब एहि दुखे बैसल रहियै कि सबसे पहिले 27-28 महीना के हमरा सबके तनख्वाह नहि मिललै। नहि हमरा सबके गाड़ी मेंटेनेंस में छै। ओहिके बाद बंद केलाके बाद हमसब फेर आम सभा लगलै, 10-15 दिनके बाद आम सभामे बैसलियै तऽ सेवक साहेब आयल छलखिन, मुखिया जी छलखिन, चंदन भाईजी छलखिन, सब आदमीके बीचमे कर्मियो रहियै 8-10 गो, सब आदमीके बीचमे कहलकै सुबेरे गाड़ी लऽ के आबू, सबके मेंटेनेंस कऽ के काम चालू करबै। फेर 2 बेर 3 बेर हम फोन केलियै हन चंदन भाईजीके सामनेमे, हम चंदने भाईजीके मोबाइल पर केलियै, कहलकै ठीक छै, ओकर विकल्प निकालै छियै। अखन तक विकल्प नहि निकाललखिन हँ, 2-2.5 महीना से बेसी हमरा सबके हड़ताल। बस आब चलू, मॉनिटरिंग हम करै छियै, हमरा बुझल छै हमर काज केना सुचारू रूपसँ चलतै। अगर हम रिक्शा ठीक करा लेबै, हमरा पास डस्टबिन नहि छै, फेर ओ रिक्शा खराब भए जेतै। की तऽ अहाँ की डस्टबिन खरीदारीके लेल हम पंचायत सचिवके आवेदन देने छी, पहिले डस्टबिन खरीदारी करू। पंचायत सचिव कतऽ छथिन गायब? नहि, पंचायत सचिव 2-3 गो पंचायत छै। पंचायत सचिव आइ हुनका बात कहै छै ने, कतऽ गेल छथिन? आइ हुनकर ड्यूटी लागल छलै ओतऽ अहाँके बैरमपुर। ओ अपन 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 ओहो नहि कर रहल, ओहो कऽ रहल छथिन काज। भेंडर्स जे जकरा से भेंडर्स 10 मिनट एखन एक मिनट, हम एगो जे देखलहुँ साहो पंचायत के सचिव एके नाम छै, इनको वएह नाम छै, मतलब ई दुनू ओकरा छै 3 गो पंचायत, साहो, पर्री, बैरमपुर। बैरमपुर जी। हँ, तऽ ओहिमे यदि अहाँके काम नहि भऽ रहल छै, दोसरे दोसर पर ध्यान दै छै, तऽ ई तऽ काम नहि, अहाँके काम हमर छै। काज भऽ रहल छै, केना नहि भऽ रहल छै? हँ, तऽ ठीक छै, तऽ कहिया काज चालू करबै छै? नहि, नहि। तब कहिया करेबै? लेकिन सप्ताह, इएह सप्ताहमे करबऽ पड़त, नहि तऽ फेर अहाँ सबके वादा फिर से झूठा भए जायत मीडिया मे। हम वादा अहाँ कहाँ कऽ रहल छी? नहि, हम की रहल छी? मुखिया जी आश्वासन कार्य देलखिन जे एहि ओ महीनामे। मुखिया जी आइ, सॉरी, एहि सप्ताहमे जनप्रतिनिधि अहाँके आश्वासन देलथि। हँ, एहि सप्ताह हम कर्मी छियै। कियाकि पैसा आबि चुकल छै। सुनियौ, मुखिया जी के तरफ से पैसा कहल कि पैसा आबि पैसा गेल। आयल छै। हमरा की कहलखिन, नवम्बर तक पैसा एखन एलै हन। हँ, तऽ आबि गेलै तऽ आब किया नहि चालू हेतै? सुनियौ पहिले पूरा। नवम्बर तक पैसा एलै हन, कर्मीके पेमेंट हम नवम्बर तक करबै, लेकिन हमर जब डस्टबिन टूटल छै, हमर ठेला टूटल छै, जब तक ओकर खरीदारी हमरा नहि भऽ जेतै। के करतै? ओ पंचायत सचिव करतै, विभाग करतै। ओहिके लेल अहाँके एक्शन लिअ पड़त ने। हम की करबै? हम लेटर लिखै छियै, हम आवेदन दै छियै। हँ, तऽ हुनका कहियो अथी नहि करै छै, हुनका लग सामने जाके नहि बात करै छै कहियो? एक से आदमी कहलियै हम। ई चीज अहाँ किया ने जनता के सामने राखै छियै जे की रखियै अहाँ सामने? आक्रोशित हुए? हम एगो कर्मी छियै, हम अपन पदाधिकारी, सुनियौ। अहाँ कहिते रहै हम- हम अपन काम कए देलियै ने। देखियौ, अहाँ पर जे आक्रोशित सुनियौ, भऽ रहल छै से- हमरा पर क्या आक्रोशित हैत? क्या आक्रोशित होइए? हमरा पर क्यों आक्रोशित नहीं होइए? हम सब देखियौ, सफाई कर्मी के काज दस्ताना मिलै छलै। जाहि दिन से बहाली भेलै हन तऽ नहि जूता चप्पल देलकै हन। तनख्वाह में 2 साल के तनख्वाह पेलकै हन, 27 महीना के तनख्वाह रोकने रहै। डब्बा एतऽ उठा कऽ ओतऽ कचरा लऽ जाय तऽ पूरा कचरा फेर तऽ बहि जाय। तऽ हमसब मजबूरन रिम छै गाड़ी के टूटल, गाड़ी चलै वाला नहि छै। हमसब कोन हिसाब से काज करियै? नहि पब्लिक पैसा दै के लेल तैयार छै, कहै छै सरकार पैसा दै छौ, सरकार से पाइ नहि दऽ रहल छै। भऽ गेल। जति बात हम कहलहुँ अथी बात कहलहुँ। तऽ की हेतै आब? सैलरी मिलनाइ कहि देबै। सैलरी मिलनाइ विकल्प नहि छै। तऽ गायब विकल्प कतऽ छै भेलै सुचारू सैलरी? रूपसँ हुनका सबके सैलरी नहि भेटलै, ताहि दुआरे पहिले अनशन पर गेल। सैलरी नहि हो भेटलै तैयो ले हमरा सबके दिक्कत नहि। हमरा सबके जे मेंटेनेंस देते रहै ने, जेना गाड़ी भऽ गेलै, वर्दी भऽ गेलै, दस्ताना भऽ गेलै, ई सब देते रहै तऽ सैलरी सब 6 साल के बादो मिलतै तऽ कोनो अखर नहि रहै, ड्यूटी करती। आब ई सब कैसे दै छै से कहू। आब ई सब हमरा गाइडलाइन मे छै लिखल, यूजर चार्ज कलेक्शन से दै छै। हँ, तऽ यूजर चार्ज कलेक्शन से दैके छै, लेकिन लेकिन ओहिके बाद हुनका ओतबी ने अहाँके पास सुनियौ, पैसा नवका नवका विभाग गाइडलाइन एगो और निकाललकै। यूजर चार्ज कलेक्शन जे नहि होइ छलै, तऽ निकाललकै जे अगर यूजर चार्ज कलेक्शन कोनो कर्मी अगर 5000 के महीना करतै तऽ ओहिमे से 2500 ओकर छै। तऽ बाबू की बैठक कए कऽ, बैठक कए कऽ ई चीज हमरा अहाँके तरफ से कते हिनका सबके सैलरी दै जाइ छै? 3000 रुपया। 3000 रुपया, आब एखन 5000 रुपया। हमरा तरफ से देल जाइ छै? नहि, मतलब विभाग के 3000। बिहार विभागे के तरफ से। हँ, तीन। अहाँ बस वितरित करै छियै ने? हँ, वितरित हम नहि करै छी। तऽ? हम सिर्फ आवेदन बने आवेदन बना कऽ हिनका एकरा सबके मानि लिअ अथी बना कऽ पेमेंट स्लिप हम पंचायत सचिव के दै छी। हँ, पंचायत पंचायत सचिव अकाउंट से पेमेंट करै छै। हँ, तऽ फेर डस्टबिन के डिब्बा किया नहि लेखन तऽ? डस्टबिन ओहन कोनो एस एल डब्ल्यू एम जाहिमे पैसा सरकार देलकै एकरा सबके सैलरी दैके लेल, ओहिमे डस्टबिन के पैसा नहि देलकै। तऽ नहि देलकै तऽ फेर ओ विभाग के गाइड छै। लेकिन 5 साल के विभाग- रखरखाव के लेल दै छै पैसा पहिले ही। कतौ? हाँ? कतौ की? अरे, बेनीपुर परिषद एखन लगातार नगर परिषद फेर अलग आबि गेलियै अहाँ। नगर परिषद अलग चीज भऽ गेलै। और ई जे लोहिया स्वच्छ ग्राम अभियान छै, ई एकर अलग फंडिंग छै। हँ, तऽ एहिमे नहि दै नगर छै? नगर परिषद के 15,000 सैलरी छै। एहिमे रखरखाव राशि नहि दै छै? यूजर चार्ज कलेक्शन तक हमरा रखरखाव करै छै एहिमे। हँ, यदि ओ पैसा नहि भेटलै और तऽ सहयोग नहि भेटै छै? नहि भेटै छै। ओहिके अलावा और नहि देल? नहि देल जाइ छै। अगर देल जेतै तऽ होइते रहै। की ताहि पर की पहल हेतै? यदि नहि सुनि रहल है सचिव तऽ की करबै? हमसब लागल छियै, रिक्वेस्ट कऽ रहल छियै, हुनका अकाउंट में पैसा। सचिव के नियुक्त के केलकै? सचिव सचिव नियुक्त सरकार कर छै। ओ मानि लिअ कॉम्पिटिशन फेस कए कऽ आबै छै सचिव। सचिव आबै छै तब जाके अहाँ हुनका से तब अथी करियौ, हिनका सबके लेके लड़ियौ। कऽ रहल छियै। हुनको अकाउंट में पैसा नहि छै जो देथिन। पैसा एतै तहन ओ खरीदारी करथिन। तऽ मूल रूप से सबटा ऊपरे अधिकारी से बंद छै। मूल रूप से हमरा से बुझत विभागीय एहिमे छै गड़बड़ी। गड़बड़ी अहाँ जब ठेला, रिक्शा और डस्टबिन देलियै तऽ ओकर मेंटेनेंस के व्यवस्था अहाँ देतियै ने। अहाँ गाइडलाइन में लिख देलियै जे यूजर चार्ज कलेक्शन करना है प्रत्येक परिवार से 30 रुपया। ओतबी नहि अहाँ कहै छी, सुनियौ, एगो बात कहै छी अहाँके। ओहि 30 रुपया वसूली करैके लेल हमरा जीविका दीदी, डीलर, ठीक छै, ओहिके बाद अहाँके आशा, टोटल कर्मीके साथ संयुक्त बैठक डीएम साहब केने रहथिन जिलामे, आ ताहिमे सबके देने रहथिन जे सबको इस पे लग करके 30 रुपया वसूली करवाना है। ओहिके बावजूदो नहि भेलै। ओहिके बाद दोसर गाइडलाइन निकाललखिन रोकि देबै जे अहाँ सब। कर्मी के 50% उसमें से दे देंगे, तैयो नहि भऽ रहल छै। आब नहि, सुनियौ, सुनियौ पूरा। जनताके किछु जिम्मेदारी अपनो होइके चाही। होइके चाही, मानै छी। और बात छी, परी पंचायत में स्वच्छता काम जते बढ़िया तरीका से हम चलेलियै 3 साल, तते एखन वर्तमान में दोसर पंचायत में नहि चलि रहल छै। ठीक छै? बंदो तऽ अपने पंचायत में छै। की कहलहुँ अहाँके, किछु जिम्मेदारी अहूँ लियौ। हँ, ठीक छै, तऽ कर्मी अहाँ वीडियो के वीडियो के माध्यम से कर्मी हम कर्मी अपील करै अहाँ छी एगो जनता परिवार के मेंबर छियै अहाँ। हाँ। ठीक छै? अहाँ 10 किलो कचरा कर्मी के दै छियै, ओहिमे अहाँ की की नहि दै छियै? और अगर अहाँ कर्मी कहि देलक जे 30 रुपया अहाँ दियौ सहायता राशि, तऽ अहाँ कहबै ककरो सरकार पता तोरा नहि दै छौ। ई चीज ककरो नहि पता नहि नहि, नहि। खूब पता छै। पता छै। पुछियौ। एहि चीज के ओतबी नहि। देखियौ ओतबी जतऽ नहि। डीलर डीलर साहब के जे अथी छथिन, वहाँ भी जाके हमसब साइट के पोस्टर सब रहलै। ओतबी नहि, किछु अपना एतुका माननीय, हे सुनू सुनू सुनू, एक सेकंड रुकिए ना। किछु अपना एतुका माननीय इहो अपवाद फैलेलखिन समाजमे जे ककरो एगो रुपया नहि दै छै जनताके। पब्लिको के पब्लिको कहै छलखिन कि पैसा जब तोरा सबके सरकार दै छौ तऽ हमसब किया देबौ। ई किछु पब्लिक पैसा साफ देनाइ बंद ई कऽ देलकै। अपवाद माननीय फैलेलखिन कि नहि फैलेलखिन? एकरे वार्ड के बात करै छी, बहुत सारा सवाल छै, बुझलियै? लेकिन हम वार्ड छी हमरे करबै। वार्ड में नहि, हँ, तऽ 5,000 रुपया देखा प्रॉपर मिलै छै ने, ओहिके बाद ओहिमे सरकार की केलकै? 15 आदमी कहै छै। ओहिमे सरकार की केलकै? 3000 सरकार कहलकै जे हम देबै एस एल से, आ 2000 रुपया छै ओ पंचायत सचिव 15वीं से दू। ओहिमे जरूर छै कि ठीक छै। हँ, ठीक छै, तऽ दुनूके नहि मिला सॉरी सॉरी, 25 सए। 25 सए। 25 सए देबै हमसभ एस एल डब्ल्यू एम से आ 25 सए 15वीं से दू। स्वच्छता प्रोजेक्ट हम छी, हमरा 7000 देतै एस एल डब्ल्यू एम से आ 2000 देतै 15वीं से। आब कोनो भी पंचायत कहाँ लेबै जतऽ एखन एक साल भेलै। अच्छा, अहाँके वेतन रुकल यऽ? हँ। हँ? हँ। अहाँके वेतन नहि? एगो बात हम बुझै छी, जते पेमेंट वेतन एकरा से रुकल छै, ओते वेतन हमरो रुकल छै। अगर एहि चीज ककरो गलतफहमी हुए जे पर्यवेक्षक अपन वेतन उठा लै छै आ कर्मी के छोड़ि देने छै, तऽ आर टी I के माध्यम से अहाँ जवाब मांगि सकै छी। ठीक छै? तऽ आब और हिनको और सबके कहिया, अच्छा, और हम मुखिया जी के आश्वासन हम हिसाब से सुनियौ, पैसा आबि गेल, हम आब हिनका सबके कहिया हम भेटतै? और हम एते हमरा समाज में सब चिन्हैया, हम एहि स्तर के लोक नहि छी जे अपन पेमेंट उठा लेबै आ कर्मी के छोड़ि देबै। से ई हमर कर्मियो कहि सकैया। ताहिमे 1 रुपया ई हमर कर्मियो कहि सकैया जे आइ तक सैलरी अगर हमर एगो कर्मी अगर 30 दिन काज करै छै, ओहिमे 20 दिन अगर हम कर्मी काज करै छै, हमरा हमरा ई बात नहि कहैके चाही हमरा, लेकिन ओकर ध्यानमे राखैत हम 100% पेमेंट करै छी, 100%। लेकिन आइ तक एगो कर्मी अहाँके नहि कहत जे स्वच्छता पर हमरा से 100 रुपैआ मांगने हैत। नहि, कहियो नहि, ई एलाउ नहि छै, नहि मुखिया जी आ नहि। देखियौ। नहि हमर ठीक छै, तऽ आब अहाँके जे छै से मुखिया जी कहलक हन जे पंचायत फंड में देखियौ, पैसा हमसब- अहाँ सबके लेल आयल हन, हमसब- अहाँ सबके सैलरी आयल हन, आब आयल अहाँ सबके सैलरी भेटत। सुनियौ, सैलरी एलै हन। तऽ कहिया से काम अहाँ सब चालू केलियै? काम हम करबै तऽ मुखिया जी जब कोइ शोषण निकालथिन ताहिके बादे ने। जेना हमरा सबके डिब्बा फूटल छै, डिब्बा बना दू, गाड़ी गाड़ी गड़बड़ छै, ओ मेंटेनेंस कऽ दू, हमसब चलऽ लगबै। हमरा सबके जते सामान छै कमी पड़तै। भैया, हमर कर्मी है ने प्रदीप, एखन तऽ मानि लिअ आओर कर्मी चलि गेल आवास करत, ई आरोप लगेलकै पप्पू पर जे रुपया लै छै। एम्हर जो। ठीक छै, रुपया लै छै। हमर जते कर्मी रहै सबके बैठा के हम कहने रहियै, आवासमे जे नाम जुड़तै अगर पैसा मांगो तऽ तू कहिया, ककरो रुपया नहि दै छै। नाम देखियौ, जुड़तै। हम सब रुपया ककरो नहि देलियै, लेकिन सवाल ई उठै छलै। जनता कतऽ छै अथी? अब हमर पक्काके मकान छै, हम करेबै सर्वे? समस्या तऽ छै। अपना आपमे कैपेबल नहि रहितहुँ तऽ हमहूँ ई नौकरीके रिजाइन दऽ कऽ बम्बई दिल्ली गेल रहितहुँ। जे हम कैपेबल छी तैँ एकरा धेने छी। मजबूरन भागि गेलै यौ, बहुत हमर कर्मी अच्छा। भागि गेलै हन। ओतबी नहि, हमरा बहुत कर्मीके आब फेरसँ बैठा कऽ नियुक्त करऽ पड़तै। बहुत वार्डमे हमर कर्मी, किछु एहन वार्ड छै जे कर्मी हमर काम नहि करै छै आ पेमेंट ओकरा चाही। हँ, बहुत कर्मी। और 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 बात अहाँ कहै छी, जे कर्मी हमर काम नहि करै छै ओकर पेमेंट हम नहि दै छी, इहो बात अहाँ नहि नहि, बात जानकारी सही छै। हैत। जे कर्मी काज नहि करै छै ओकरा पर हम 5 नंबर कर्मी से 4 नंबर में काम करबै छियै, ओकर पेमेंट दै छियै। हम 4 नंबर कर्मी के पेमेंट, मतलब एगो उदाहरण कहलहुँ, एहन कोनो एहन वार्ड छै जकर काम नहि चलै छै, हम पेमेंट नहि करै छी। हम इहो नहि छियै जे हम ओकर पेमेंट करा कऽ ओकरा आधा लऽ लै छी। कतहु भ्रष्टाचार हमरा नहि छै। हँ, विभागीय किछु गलतीके कारण हमर डस्टबिन टूटल छै, हमर ई ठेला रिक्शा टूटल छै, ताहि कारण हमर काम बंद छै। हमर कहबै कर्मीके हम एते रिक्वेस्ट करतियै रहए जे पेमेंट नहि भेलै हन, तैयो हमर कर्मी काम करतै। काल्हि हम पेमेंट के लिए दिक्कत काल्हि नहि रहै। काल्हि हम रिक्वेस्ट करबै, कऽ देम। काल्हि हमर कर्मी काम करतै, लेकिन करबै तऽ कथीमे करबै काम? तऽ